हेलो नमस्कार प्रणाम जय मिथिला। हम मोहन जी अपने समस्त मिथिलावासीके गोर लगै छी, प्रणाम करै छी। आइ हमसब 1 जनवरी मनबैके लेल नेपालके सप्तरी छिन्नमस्तिका मन्दिरमे आयल छलहुँ पूजा अर्चना करै लेल। ताहि क्रममे पूजा भऽ गेलाके बाद हमसब अखन बोटिंग कऽ रहलहुँ हन। हम और हमरा संगे हमर जेठ भैया जी और अपने सब देख सकै छियै जे बोटिंग कऽ रहलहुँ हन। भैया जी अहाँ एक बेर उम्हरो मतलब मंदिर दिसन दिखा दियौन। एकदम जे छिन्नमस्तिका मंदिर। एकदम एकदम। हाँ, अभियो बहुत सारा कतार लागल अछि। लऽ लिअ मोटर। हम लऽ रहल छी। माँ भगवती के दर्शन करला के बाद हमसब अखन बोटिंग कऽ रहलहुँ हन और खूब मस्ती आबि रहल यऽ। और सबसँ बड़ी बात ई कि जे ई पैडिल मारै वाला छी और एहि पैडिल मारैमे पूरा पैर दर्द कऽ रहल अछि। अच्छा हँ, तऽ हमर भाई साहबके फरमाइश भेलनि कि किछु भूजा पानी भऽ जाय। भूजा भऽ रहल अछि। की छै भाईजी? Cold drink, beer. अच्छा बियर। हमर भाई साहब अखन बियर पी रहल हन बोटिंग पर। ई मजा तऽ हमरा नहि लगैया जे अहाँके बिहारमे कतहु भेटैत हैत। चखना बियर, चखना और बियर खुले आम। हाँ, अहूँ कुछ कहियौ ने। बड सुंदर। जिंदगी के मजा तऽ नेपाले में अछि। नहीं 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 भैया, है जिंदगी के मजा अपन अपन जे मातृभूमि छै ओहिसँ बड़का मजा कतहु नहि आयत। चलो दिशा दिखा दियौ नौका कनि हैंडल इम्हर मतलब बोटिंग के कऽ दियौ। बड सुंदर लागि रहल अछि। और इम्हर इम्हर देखो भैया इम्हर। और सब 10 बजे के बाद बहुत सारा हमरा अलग अलग प्लेटफॉर्म पर जेना इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सअप सब जगह जगह तरह तरह के मतलब हैप्पी हैप्पी न्यू ईयर के बधाई भेटल। Happy new. नहीं नहीं, ई तऽ भोजपुरी भाषामे ओ गंदा शब्द अछि, ई नहि कहब। मुदा बड्ड नीक लागल जे सब गोटा हमरा बधाई देलहुँ और हम किनको जवाब नहि दऽ सकलहुँ। तकर कारण ई जे सुबहेसँ जे छै से हमरा सबके इम्हर अबैके तैयारी भेल और इम्हर एलहुँ तऽ फेर नेट उट काज करै नहि यऽ जे किनको हम मतलब रिटर्निंग जवाब देब। तऽ एहि वीडियोके माध्यमसँ अपने सब मिथिलावासीके, हमरा जानैवला नहि जानैवला जे भी केओ छी, हमरा एहि वीडियोके माध्यमसँ देख रहल छी या सुनि रहल छी, हुनका सबके नव वर्षके बहुत बहुत शुभकामना। जय मिथिला, जय माता दी।